हम मीरा मिश्रा गोर लगै छी मिथिला सब गोटाके ई वीडियोमे स्वागत अछि, अभिनंदन अछि। आइ हम बना रहल छी अरिकंचनके तरकारी। तऽ देखियौ अहाँ सब जे हम कोना कऽ बनबै छी। अपना मिथिलाके तऽ प्रसिद्ध व्यंजन छी अरिकंचन। तऽ ई तऽ बहुत तरीकासँ बनायल जाइए, लेकिन ई तरीका हमरा सबसँ सुलभ लगैए आओर बहुत सुन्दर खाइयोमे अहाँके होइ छै। एहिसँ पहिलेओ हम देखेने छलहुँ, लेकिन आइ कनि हम विस्तारमे अहाँ सबके देखायब। देखियौ, अरिकंचन पातके पहिले धोइके बढ़िआँसँ काटि लेलहुँ। काटलाके बाद ओहिमे कऽ बेसन देलियै यऽ आओर सबटा मसल्ला हम ओरिया लेने छी। आओर एहिमे कऽ से कनि नून, कनि अजवाइन आओर कनि अहाँके मंगरैल ई सब ओहिमे दऽ देलियै यऽ। एहिमे दूटा नेबो काटिके से गाड़ि देलियै, किएकि एना बनेबै ने एको रत्ती कब कब नहि हैत। ओना तऽ चक्को नहि होइ छै कब कब, लेकिन ई एको रत्ती आओर नहि होइ छै। एहिमे सबकिछु दऽ कऽ देखियौ, आओर पात लगैत रहत कि बहुत यऽ, लेकिन बेसन दऽ कऽ सनबै ने तऽ फेर ओ कम भऽ जाइ छै। आओर बेसन अहाँ देख लेबै, कम बेसी अपन कऽ सकै छी। तकर बाद से देखियौ, लोहियामे तेल गरम कऽ देलियै। एकरा पकौड़ी जेना छानि कऽ एकरा रस बना लै छियै तऽ ई बहुत नीक लगै छै। धियो पुतो अहाँके बहुत पसन्दसँ से खाइए हमरा घरमे, ताहि दुआरे हम ई अक्सर ई बेसी काल बनबै छी। ओना तऽ चटनी बनबै छी, दलसग्गा बनबै छी, चक्का बना कऽ बनबै छी, मतलब ई बुझियौ ने कि हर एक तरीकासँ हम से हर सीजनमे बना लै छी। पर वीडियो बनेनाइ तऽ कनि कठिन होइ छै, ताहि दुआरे किछु किछु अहाँ सबके हम देखेने छी वीडियो जे हम कोना कऽ बनबै छी, चटनी कोना कऽ बनबै छी, सेहो वीडियो हम अपलोड केने छी, चक्काके सेहो हम केने छी। आइ हम प्याज लहसुन दऽ कऽ बनबै छी। आओर बहुत बहुत गोटा प्याज नहियो खाइ छी, या अपना सबके बहुत दिन नहि रहैए प्याज खाइके, तऽ बिना प्याजोके ई बहुत सुन्दर होइ छै। ओकर बाद से एकरा पकौड़ी जकाँ छानि लेलहुँ। ई हरियर रहै छै तऽ ओतेक तऽ अहाँके लाल नहि होइ छै, बस हल्का सा भेल। तऽ देखियौ, एकरा छानि लेलहुँ। जए घनीमे हुए, जते जतेटा परिवार अछि। एहिमे की होइ छै खासियत ने, अहाँके गमलोमे 10टा पात रहत ने तऽ बनि जायत। ओना तऽ आइ हमरा पात बहुत रास छलै हन, लेकिन हम ई 10टा पत्ता गमलोमे हम रोपने छी तऽ ओहूसँ हमरा ई तरकारी बनि जेतै। हमरा ई सबसँ फेवरेट अछि अरिकञ्चनके ई ई तरीकासँ बनबैके। तऽ देखू, ओकर बाद फोरन दऽ देलियै। फोरन देलाके बाद हम से पहिले सबसँ पहिले लहसुन देलियै, कियाकि लहसुन जे जरा देबै ने तऽ ओकर बहुत सुन्दर स्वाद निखरि कऽ अबै छै। तकर बाद प्याज पीस कऽ रखने छलियै यऽ, से अहाँके लहसुनके बाद प्याज दऽ देलियै। प्याज तऽ कनि समय लागै छै भुजैमे, तऽ फेर अहाँके मीडियम आँच पर धीरे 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 प्याजके भूरा कऽ कऽ भुजि देलियै। आ तकर बाद सबटा मसल्ला, नून, हरैद, धनी, मिरचाइके पाउडर आओर कनि हम 12 मसल्ला 13 स्वाद एकटा बनेने रहै छी, जकर वीडियो सेहो अपलोड अछि, तऽ ओहो हम दै छियै। आओर जेना बनबै छी धोइ धाइ कऽ दै छी। हमरा सबके एकटा ई मिथिलानीके ई पहचान छी, तऽ हम कोनो चीज स्किप नहि करै छी। हम जेना बनबै छी ने तेना अहाँ सबके देखा दै छी। अगर अहाँ सब एना नहि बनबैत हैब तऽ जरूर बनायब, आओर लागैए बहुत गोटा बनेबते हैब। तकर बाद कनि दऽ देलियै काश्मीरी मिर्चके पाउडर, जे कनि कलर सुन्दर भऽ जेतै, आओर नहि कोनो बात। नहि रहत तऽ सेहो नहि कोनो, अनहु बना सकै छी। जखन मसल्ला अहाँके मतलब 80% भुजा गेलै, तकर बाद टमाटर देलियै, किएकि टमाटर पहिले देबै ने तऽ मसल्ला नहि भुजा दै छै, ओहिमे सँ पानि छुटि जाइ छै। जखन पूरा मसल्ला भुजा गेलै, तकर बाद देलियै सरसो। सरसो सबसँ बादमे दै छियै हम, आओर देबाको चाही, नहि तऽ सरसोके जे बेसी भुजबै ने तऽ तीत भऽ जाइ छै कोनो भी सब्जी, ताहि दुआरे सरसोके बेसी नहि भुजबाक चाही। लास्टमे 2 मिनट सरसोके चला कऽ ओकर बाद रस दऽ देलियै। ई रस अहाँ अपना हिसाबसँ दऽ सकै छियै, जतेटा परिवार यऽ, जे सङ्गे अहाँ खायब, भात सङ्गे खायब कि रोटी सङ्गे खायब कि पराठा सङ्गे खायब, जे सङ्गे खायब ओहि हिसाबसँ। हम बनेलियै यऽ भाते सङ्गे खाय लए, तऽ हम कनि रस देलियै यऽ। ओना ई बेसनमे जे ई पकौड़ी छानल रहै छै ने तऽ फेर रस कनि गाढ़ भऽ जाइ छै, ताहि दुआरे हम पतले रस रखलियै यऽ। आ पहिले रसेके खौला देलियै बढ़िआँसँ, तकर बाद एहिमे पकौड़ी देलियै, कियाकि पकौड़ी देलाके बाद बहुत देर तक नहि खौलेबै, ताहि दुआरे पहिले बढ़िआँसँ हम रसेके खौला देने छलियै। ओकर बाद पकौड़ी दऽ देलियै धीमी आँच पर मे अहाँके 3-4 मिनट खौलेलाके बाद कनि जीरके डस्ट बना कऽ हम रखने रहै छियै भूजि कऽ, तऽ से ऊपरसँ दऽ देलियै। देखियौ, बनि गेलै बहुत सुन्दर, बहुत चहटगर भेल छलै। खेलाके बाद ई हम वॉइस दऽ रहल छी। तऽ जे नहि बनबै छी से जरूर बनायब, आओर जे बनबै छी सेहो कमेंट करब जे हँ, हम बनबै छी, हमरा तऽ बहुत नीक बनल छलै। अगर अहाँ सबके नीक लागल तऽ अहाँ सब एकटा एकटा शेयर कमेंट जरूर करबै, ओहिसँ कनि प्रोत्साहन होइ छै। एकटा वीडियो बनबैमे कई घंटा लागि जाइ छै, सबगोटा बुझै छियै। तऽ चलू, हम एखन अहाँ सबसँ विदा लै छी। मिलै छी बहुत जल्दी दोसर वीडियोमे।